नमस्ते, हम रुचि आबि चुकल छी अपन चैनल मिथिला कल्चर पर। सबसँ पहिले अहाँ सब गोटेके प्रणाम करै छी आओर स्वागत करै छी अपन चैनल पर। आइ हम लऽ के एलहुँ हँ कोजगराके बारेमे। कोजगरा किया एते महत्वपूर्ण अइ आओर धूमधामसँ मनायल जाइए अपन सबके मिथिला समाजमे, तऽ चलू जानै छी। आश्विनके जे पूर्णिमा होइए, जकरा शरद पूर्णिमा भी कहल जाइए, ओहि दिन कोजगरा मनायल जाइए। मैथिल आओर बंगालके समाजके लेल ओहि दिन लक्ष्मी पूजाके दिन सेहो होइए, ओहि दिन लक्ष्मी पूजा कयल जाइए। तऽ बंगालमे ओहिके लक्ष्मी पूजाके नामसँ जानल जाइए आओर अपन मिथिलामे एहिके कोजगराके नामसँ जानल जाइए। आओर ओहि दिन नवविवाहित जे छथिन, जिनकर नया नया शादी भेल रहै छनि आ पहिल बेर रहै छनि, हुनकर कोजगरा कयल जाइए। चुमान होइ छनि, भार आबै छनि, चुमान कयल जाइ छै, फेर हुनकर ओतऽ भोज होइ छनि, धूमधामसँ, खूब धूमधामसँ मनायल जाइए। आओर ई जे कयने छलखिन से त्रेता युगसँ ही चालू अछि। ई पूजा राजा जनक जी श्री रामजी भगवानके लेल ही कयने रहथिन, तखनेसँ एकर शुरुआत भेल रहै। ई त्रेता युगमे ही कयल गेल रहै। पहिल कोजगरा भगवान श्री रामके ही भेल रहनि, ताहि दुआरे ई अखन तक अपन सबके जे समाजमे अछि से चलि रहल अइ परम्परा। जे भी जिनकर भी नया शादी होइ छनि तऽ ओहि लड़काके कोजगरा कयल जाइए, चुमान कयल जाइए। आओर चुमान लेल जे आबैए लड़कीके पक्षसँ सामान भार आबैए, ओहि भारमे की सब आबैए ओहिके बारेमे बताबै छी। डाला अबैए, डाला बाँसक डाला अबैए, राङ्गल रहैए, ओहिपर धान राङ्गल रहैए। ओकर बाद चूड़ा दही मिठाइ 5 रङ्गके ई सब ओहिपर राखल रहैए, सजायल रहैए डाला बहुत सुन्दरसँ। पान मखान तऽ एबे करैए, ई पान मखाने कोजगराके खूब शान आन बान शान छै आओर अपन मिथिलाके। आओर लड़काके लेल जे आबैए, लड़काके परिवारके लेल आबैए, जतेक परिवारमे लोकसब छथिन, सदस्य छथिन, सबके लेल नया वस्त्र आबैए, चुमानके सामान आबैए, मिठाइ 5 रङ्गके आबैए, भोजके लेल सामान से आबैए। जिनका भोज चूड़ा दहीके करऽके रहैए, चूड़ा दही सब तऽ एबे करैए, तऽ भोजो लेल आबैए। बाँकी जे जे चीजके जिनका जते जुड़ै छै ओते करै छथिन। आओर लड़काके 5 टूक कपड़ा आबैए, पाग डोपटा खराम ई सब चीज आबैए, सब साँठसँ आबैए, एकदम साँठ बनाकऽ अबैए सजाकऽ। आइ कोजगराके दिन लड़काके घरमे विवाह जेना जश्न रहै छै, तऽ ई बहुत धूमधामसँ मनायल जाइए। आओर ई सब करऽके बाद लड़काके चुमान कयल जाइए, लड़काके खूब सुन्दरसँ तैयार कयल जाइए। भार आबैए सासुर पक्षसँ, सार लऽ कऽ भार आबै छनि लड़काके एतऽ। पहिले भरिया आबै छलै, आब तऽ केओ आबि जाइ छथिन। फेर हुनका सङ्गे पचीसी सेहो खेलायल जाइए, ओ पचीसी ओहि रातिमे खेलायल जाइए, सारि बहिनो खेलाइ छथिन। तऽ 5 टूक जे लड़काके कपड़ा आबैए उएह कपड़ा पहिर कऽ लड़का तैयार होइ छथि। काजल चानन कऽ कऽ पीढ़ी आबैए, पीढ़ी रङ्गि कऽ अबैए, ओहिपर गारि लिखि कऽ अबैए, ओहिपर पीढ़ीपर बैसि कऽ चुमान होइए। घरमे आङ्गनमे अरिपन दियाइए, ओहि अरिपनपर पीढ़ी राखल जाइए, ओहिपर लड़का सजि कऽ बैसै छथि अपन श्रृंगार कऽ कऽ, काजल चानन कऽ कऽ, कपड़ा पहिर कऽ, खराम पहिर कऽ, छत्ता तानि कऽ बैसै छथि। फेर हुनका समाजक जे वरिष्ठ आदमी सब छथिन, श्रेष्ठ आदमी सब अपन आबै छथिन, दुर्वाक्षतके साथमे हुनका चुमान कयल जाइए। तकरा बाद गाँवके समाजके नोत हकार पड़ैए, ओसब हकार पुरऽ लए आबै छथि, हुनका सबके पान मखान सुपारी देल जाइए, दै छथिन। भारमे जे मखान आबैए से बहुत आबैए, आब तऽ कम्पीटिशन चलि रहल अछि कि ई कते देलकै तऽ हम कते दियै, हम एते देबै तऽ हम एते देबै। सब आब एक दोसरके देख कऽ कम्पीटिशनके जमाना छै। पहिले तऽ लोकके जतबे जुड़ै छलै तते करै छलै, एखनो छथि किछु लोक जे करै छथिन जेना जतबे जुड़ै छनि, तऽ से ईसब अछि, एना कऽ कयल जाइए। आओर एकटा कृष्ण जीके लीलासँ सेहो एहिमे जुड़ल अछि। श्री कृष्ण जी कोजगरेके रातिमे अपन गोपी सब सङ्गे रासलीला कयने रहथिन, हुनका पान खुएने रहथिन, ताहि दुआरे कोजगराके रातिमे पान खेबाक चाही, एहि दुआरे पान खायल जाइए। तऽ ई छलै जानकारी हमरा पासमे। तैयो जे हमरा जतेक जानकारी छलै से हम अहाँ सबके देलहुँ हेँ। हमर जानकारी अहाँ सबके नीक लागल हुए तऽ हमर चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब आओर सपोर्टके रूपमे सब्सक्राइब जरूर करब। मिथिला संस्कृति आओर कल्चरसँ जुड़ल रहऽके लेल अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिल।